भेल छै ते ने गोली मारि देबै गोली। की भेलो गै, डाइन जकाँ किया बड़बड़ाइ छी? अच्छा, ई भिख मंगा एतऽ छै, रुकू आबै छी। यो हमर पैसा लाउ। कथी के पैसा गे? काल्हि जे बर्तन धो देलहुँ और माछ जे बचा देलहुँ तकर पैसा। विश्वास नहि छौ? दए देबो, कतौ भागल जाइ छी की? हमरा विश्वास नहीं है जे कनिया के डर से साड़ी पहिर सकै छियो, किछो कह सकै छी। दए देबो पैसा। हबे एले भौजी के भाई पहिना गा। छड़ी पागल छी गए, किया बजै छी ई सब चीज? सुनि लेतौ ने तोरो तोड़ि देतौ, हमरो तोड़ि देतै। मौगा रे तन बिसुपरी के डरबै छै। आबू कुटुम आबू, लगैया डायरेक्ट ऑफिसे से आबि गेलो हँ। चलू चलू। दीदी कतऽ छथिन? हेतै। दीदी नहीं कहियो उनका, राक्षसनी कहियो, हैत कखनो खून पिए। गई छोड़ी, राक्षसी राक्षसी क्या कहै छी गई? जो अंगना एक बोतल पानि लेने आ। आ सुन, जाइ छा तो राक्षसनी कहि दियो ओकर भाय एलै हँ। वाह भाईजी वाह, अहाँ कहिए तऽ संस्कार, हम कहिए तऽ हाहाकार। यौ, ई तऽ छोटका बम बड़का धमाका यऽ। अरे महाराज की कहब, पूरा परिवार परेशान छै एकरा से। गुरुदेव चलन कतौ यहाँ का पिन्हा गाने तन। गे छोड़ी, पागल भए गेली हँ की? जो पानि लेने आ। जाइ छी। ये भौजी। है की भेल? आगे भाई पहिना गाल हन राखी बनावे लो। ये बेस पिपरी ज्यादा न बाजू, नहीं त एखने ढोल जेना पीट देब। केने केने? भौजी हम त डरे गेलौं। है छड़ी भागो। बेस पिपरी नहीं तन। है अब आबै छियो, कनी लेट भ गेलै। की रे बौआ, अब बहिन सब ला टाइमो नहीं मिलै छौ? नहीं दीदी, ऑफिस में बहुत काज रहे छै, मैनेजर छुट्टी नहीं दैत रहे छै। हाँ हाँ, जहन बहिन के बियाह भए जाइ छै ने तहन ओ पराया भए जाइ छै, तहन ओकरा लेल टाइम कहाँ मिलै छै। चल हाथ निकाल। ई सब छोड़, हमर गिफ्ट ला। की भेलो रो, एते सोच किया रहल छी? बस 100 रुपया, ऐसे नहीं है वाला छो किछो। ओ दीदी कनी प्रॉब्लम चलि रहल छै। ई भेलै ना, एले। नहि गे दाइ, ई नहि ला सकै छियौ। ला, तो ते पैघ नहि भए गेल हँ। हम बुझै छियै ने, माँ पापा के दवाई तऽ घर के खर्चा, फेर ई एम आई सबटा तोरे पर रहै छौ। हम बुझै छियै ने कते खर्चा होइ छै, से कानै छी किया? सच कहै छै दुनिया वाला, एगो बहिन भेनाइ बहुत जरूरी छै। हे छोरा, इमोशनल कए देलहुँ हमरो। चल, इमोशनल नहीं हो। और हाँ, तोर फेवरेट सब्जी बनेलियो हाँ, खाए के जाइ हाँ, नहीं तो टांग तोड़ देबो।